जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। एखन हम जयनगर स्टेशन पर छी और एकटा खबर जे छै से बहुत तेजीसँ पसरि रहल छै, जे खबर ई छै जे ईस्ट सेंट्रल रेलवे अर्थात पूर्व मध्य रेलवेमे 3 जगहसँ जे छै से वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन चलेबाक बातचीत चलि रहल छै, जाहिमे एकटा समस्तीपुर डिवीजनसँ सेहो चलेबाक बातचीत छै। दैनिक अखबार दैनिक भास्कर के अगर मानी तऽ दैनिक भास्कर डीआरएम जे आलोक अग्रवाल छथि, हुनका हवालेसँ ई खबर कोट केलकैए जे रेल मंत्रालयसँ पत्र अयलाके बाद जे छै से समस्तीपुर डिवीजन जयनगरसँ जे ट्रेन चलतै वंदे भारत एक्सप्रेस, जे समस्तीपुर मुजफ्फरपुर रूट होइत जेतै, तकर तैयारीमे जुटि गेलैए। हालांकि वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनके अगर बात करी तऽ एकरा सेमी हाई स्पीड ट्रेन कहल जाइत छै, जे भारतमे जे रेलवेके एखन वर्तमान परिकल्पना छै ताहिमे बुलेट ट्रेनके बाद जे छै से सेकेंड हाईएस्ट स्पीडवला जे अगर कोनो ट्रेन छै, ओ वंदे भारत एक्सप्रेस छै, जकर मैक्सिमम जे स्पीड छै से 180 किलोमीटर मानल जाइत छै आओर ओहिके बाद दोसर दोसर जे छै से ट्रेन सब छै। हालाँकि जे रेकके अगर हम बात करी तऽ एखन जे पटरी बनि रहल छै, पहिले पटरीपर कनेक चर्चा कऽ ली, तऽ ओ सौँसे जे छै से ब्रॉडगेज बनायल बनायल जा रहल छै। इलेक्ट्रिक फेंसिंग छैहे, तऽ ब्रॉडगेज जे छै तऽ तकर स्ट्रेंथनिंग करऽ पड़तै। कारण एहि दुआरे जे छै से कारण एहि दुआरे जे छै से चूँकि एखुनका जे ट्रेनके जे पटरी बनायल जा रहल छै, ओ शताब्दी या राजधानीके हिसाबसँ, जकर मैक्सिमम स्पीड 140 मानल जाइत छै, लेकिन जँ वन्दे भारतके हमसभ बात करै छी तऽ 180 भऽ जाइत छै। तऽ कुल मिलाकऽ एकर जे पटरीके स्ट्रेंथनिंग छै, तकरा से करऽ पड़तै आओर अलग अलग तरहक जे टेक्निकल जे कोनो ग्लिजेज छै, तकरा सुलझाबऽ पड़तै। हालाँकि एहिमे जे छै से अगर सूत्रके मानी तऽ एक सालके समय लगतै। घोषणा अगर मानि लिअ एहन कोनो आधिकारिक पत्र एलैए, तऽ तकरासँ एक सालके समय लगतै जे एहि चीजके दुरुस्त कयल जाय। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा बेहतरीन इनिशिएटिव भऽ सकैत छै, लेकिन एहिके लेल एक साल इन्तजार करऽ पड़तै। जँ वन्दे भारत एक्सप्रेसके एहिठामसँ परिचालन होइत छै, तऽ निश्चित रूपसँ जे छै से जयनगर आओर दिल्लीके बीचके जे दूरी छै, ओहिमे जे एखन समय लागि रहल छै, तकरा 4सँ 5 घण्टा आओर घटा देल जेतै। एखन बहुत रास एहन ट्रेन छै जकरा 21 घण्टा लगै छै जयनगरसँ दिल्ली, तकरा 14सँ 15 घण्टा या 16 घण्टामे ओहि दूरीके तय कऽ लेल जेतै। आओर सबसँ पहिल, सबसँ प्रमुख बात ई जे वन्दे भारतके अगर हमरा सब बात करी तऽ ई पूर्ण रूपेण जे छै से अहाँके मेड इन इंडिया छै आओर एहिमे मेमू जे रेक छै, तकर प्रयोग कयल जाइ छै आओर सेमी हाई स्पीड ट्रेन भारतके ओकरा कहल जाइत छै। बुलेट ट्रेनके बाद सबसँ तेज गतिसँ, जकर मैक्सिमम जे स्पीड छै से 180 किलोमीटर कहल जा रहल छै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई एकटा बहुत बेहतरीन खबरि भऽ सकै छै, अगर एहन तरहक रेल मंत्रालयके अगर कोनो परियोजना छै या फेर एहन तरहक अगर कोनो शुरुआत छै, तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा बेहतरीन न्यूज भऽ सकै छै। भारत एहिठामसँ भारत नेपालके सेहो जोड़िकऽ अगर देखिए तऽ ओहो दृष्टिए या फेर एकरासँ इतर जे एहिठुनका मिथिलासँ लोक जे दिल्ली तकके सफर करतथि, ताहिमे 5-6 घण्टाके कमी। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा सार्थक न्यूज छै। लेकिन जेनाकि अपने सब जनैत छियै जे वन्दे भारत एक्सप्रेसके चललासँ जे दूरी छै, खास कऽ जयनगरसँ अगर हम दिल्लीके बात करी, तऽ जे एखन सामान्यतया 20सँ 22 घण्टाके बीचमे लगैत छै, ओ 14सँ 15 घण्टा या 16 घण्टाके आसपास जे छै से भऽ जेतै। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा जे छै से बहुत पैघ राहत भेट सकै छै एहिठुनका लोकके। आओर जयनगर स्टेशनके अगर हमरा सब बात करी तऽ ई अन्तर्राष्ट्रीय सीमाके जोड़ै छै, अर्थात भारत आओर नेपालके जे एकमात्र नेपालके जे रेल लाइन छै से एतहिएसँ कनेक्ट छै। तऽ ओहि हिसाबसँ जे छै से नेपालके जे खास कऽ तराईवला क्षेत्र छै, जे 13-14टा जे मिथिलाके डिस्ट्रिक्ट छै, तऽ तिनका सभक लेल सेहो एकटा बहुत सुखद खबरि भऽ सकैत छनि। आओर दोसर बात, वन्दे भारतके परिचालन भेलासँ एकटा आम लोकमे सेहो सार्थक जे छै से संवाद जेतै। हालाँकि एखन एहिमे एक सालके समय जरूर लगतै, लेकिन अगर ई घोषणा अगर ऑफिशियली कोनो लेटर अगर रेल मंत्रालयसँ डीआरएम के भेटलनि हेँ, जे आलोक अग्रवाल जे समस्तीपुर डिवीजनके डीआरएम छथि, अगर ओ एहि बातके एक्सेप्ट कऽ रहल छथिन, स्वीकार कऽ रहल छथिन जे हुनका लग ओ लेटर एलनि हेँ, जेनाकि दैनिक भास्कर अपना रिपोर्टमे कोट कऽ रहल छै, तऽ ताहि हिसाबसँ जे छै से ई एकटा बहुत सुखद खबर खबरि हमसब कहि सकै छी जे 6 सँ 7 घण्टाके अगर समय बचैत छै, तऽ ई निश्चित रूपसँ जे छै से यात्री सभक लेल सेहो आओर जे लगातार जे फ्रिक्वेंटली यात्रा करै छथि, तिनका सभक लेल सेहो जे छै से एकटा सुखद चीज भऽ सकैए। वन्दे भारत एक्सप्रेसके अगर बात करी तऽ पूरा लग्जूरियस जे छै से ओ एकटा ट्रेन छै आओर एहिमे हाई क्वालिटी या फेर की कहि सकै छी जे उत्कृष्ट श्रेणीके जे मेमोके जे फैसिलिटी सब छै, ताहि तमाम तरहक चीजके ध्यानमे राखिकऽ ओकरा बनायल गेलैए। हँ, किराया कनेक जरूर बेसी भऽ सकै छै, लेकिन अगर हमसब मिथिलेके अगर बात करी तऽ जाहि हिसाबसँ दरभंगा एयरपोर्ट एकटा नया कीर्तिमान लिख रहल छै, तऽ ताहि दृष्टिए जे छै से अगर ई एकटा आओर एहिठुनका लोकके अगर बैकअप भेटै छै जे 4, 5, 6 घण्टा अगर समय कम करतै, तऽ इहो जे छै से एकटा सुखद चीज भऽ सकै छै। हालाँकि हमरा सबके इन्तजार करऽ पड़त जे कोनो समस्तीपुर डिवीजन या हाजीपुर जोन या सीपीआरओ कोनो एहन स्पेशल या फेर एहन कोनो समय निकालि कऽ एहन तरहक कोनो प्रेस कॉन्फ्रेंस करथि आओर जाहिमे ई बातके जे छै से स्वीकार करथि जे नहि, हमरा सबके वास्तवमे ओहिठामसँ लेटर भेटल है। हालाँकि ई बात जरूर छै, मीडिया रिपोर्ट्सके हवालेसँ अगर बात करी तऽ ईसीआरके तीन डिवीजनसँ जे छै से एहन एहन तरहक ईसीआरमे तीन जगहसँ वन्दे भारत एक्सप्रेसके शुरुआत करबाक बात छै, जाहिमे एकटा समस्तीपुर डिवीजनके अन्तर्गत जे छै से जयनगरसँ एकर शुभारम्भ भऽ सकै छै। आओर बेर बेर कहि रहल छी, चूँकि अन्तर्राष्ट्रीय सीमा लगै छै आओर नेपालके एकमात्र जे छै जे रेल लाइन छै जयनगर कुर्था, तऽ ओहि चीजके जे छै से ओ सेहो कनेक्ट करतै, तऽ एकर अन्तर्राष्ट्रीय महत्व जे छै सेहो बढ़ि जाइ छै। कारण हालाँकि सीमा बहुत रास लगै छै, रक्सौलमे से लागि जाइत छै, लेकिन ओहिठामसँ जे छै से नेपालमे कोनो ट्रेनके कनेक्टिविटी नहि छै एखन फिलहाल। तऽ ताहि दुआरे जयनगर बहुत बेसी सेंसिटिव जे छै से स्टेशन छै। आओर कुल मिलाकऽ चाहे ओ व्यापारके दृष्टिए देखिए या फेर ह्यूमन परिचालन, अर्थात आम लोकक परिचालनके दृष्टिए देखिए, तऽ दुनू रूपसँ जे छै से ई एकटा उत्कृष्ट जगह छै। आओर एहिठाम अगर वन्दे भारत एक्सप्रेसके अगर शुरुआत होइ छै, तऽ निश्चित रूपसँ मिथिलाके जे लोकसभ छथि, ओ दुनू दृष्टिए, ओ चाहे यातायातके दृष्टिए या व्यावसायिक दृष्टिए जे छै से ई एकटा सुन्दर सन हमरा सबके ई खबरि देखबाक भेट सकैत अछि। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल, अत्याधुनिक सुविधा सँ सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि।